माछ भात खा ले आ चलि जो ससुरारि। ना, हम नहीं जाब, ओतऽ हमरा काज करऽ पड़ै छै, हम नहीं जाब भैया ओतऽ ना। बाप रे, कोल्हू के बैल जाके हमरा फेरैत रहैए बुढ़बा बुढ़िया। बाप रे बाप, जै घरमे ननैद रहतै तै घरमे एते दुख भौजाइके रहतै। हाथी जकाँ एहि अङ्गने ओहि अङ्गने ओहि अङ्गने हमरल फिरै छै, आबै छै तऽ चारि ढकिया खा लै छै आ से घर जाइके ने नाव लै छै ने एगो टहल टिकोरा करैके नाव लै छै आ एकदमसँ खा कऽ लगै छै कि चारि चला के भेल जा रहल छै मोटा कऽ। आ हम ने ओकरा उठबै तऽ बैठबै तऽ खिबै तऽ पीबै तऽ ओकर टहल करैत करैत आओर सुखि कऽ यहाँ हरनाठी भऽ गेली। आ ई टटीबा बहक पोता हमर सिया जे बजार खसुआ यऽ, ओकरा कहै छी जे रे टटीबा के लऽ कऽ ठोटी पकड़ि कऽ दही सिया घर कऽ, से नहि लऽ कऽ जाइए मनसँ। आइ तऽ आइ दुनू के बाहर करबै। सबके हमरे आग पड़ऽ लगै छै, नहि कहै छै भौजी। ए हमरा की कहैए गाँव वाली काकी जे छाड़ी नहिरा में 2 साल से बैसल छही से खा खा के मोटकी भेल जाइ छै, नजर लागि जायत हमरा छेड़ा पोका धऽ लेत, हम छेड़ा लागब तऽ की करब? दूगो परोठा बना दिअ छुरगर भुजिया भौजी, बड़ा मन होइए खाइके। ककरो देख लै छी किछु खाइ ला तऽ हमर जीव से हर हर पानि खसऽ लगैए। आ कहलियै भैया आबै छिन तऽ रातिमे कभी माछ आने ला। बाप रे बाप, इएह ठोर मुँह तऽ अहाँके ने सासुर नहि बसऽ देलक। आँय, आ कोइ कहैया तऽ अहाँके नजर लागि जाइए, गुजर लागि जाइए, ठीके तऽ कहैया। आँय, एते भरि टोलाके लोक हमरा ओलहन उपराग दैया, थूकैया। कथी के ओलहन आ आँय, कथी के दुआरि लागल उपराग? छौ तऽ किया ने अहाँ चलि जाइ छी ससुरारि से कहू? ई हमर घर नहि छै, हमरा बाप माय के घर नहि छै जे। आँय? देखियौ, हम कहाँ कहै छी अहाँ अहाँ भगावला हमरा करैत रहै छी सब दरखा, एतऽ रहै छी तऽ अहाँके दिक्कत होइया। हे बेटी के ना लैहर जब बियाह भऽ जाइ छै तऽ लैहर नहि नीक सासुर नीक, कहावत में छै ना। अहाँके मन की लैहर ओतऽ हम के भैंसी भात जकाँ नहि नीक। खटैत रहू माल जाल जकाँ, आँ सबके गोस्तर करैत रहियै ओतऽ, एतऽ हम ठीक छी। आइए केकर एतऽ बेटी सुनबै। राजा से रंग तक के बेटी ससुराल जाइ छै ने तऽ खटै छै, अहाँ जाइ तऽ नहि हिरला एतऽ लागल हमरा रहै छै। कोनो टेंशन नहि छै। मनसा ओहि दिन से फोन करै छी, चलि आ चलि आ रे मनसा, हम जेबौ 50 बेर तोरा बाप के चाय बना के दियला। आँय तोहर मतारी के चमन प्लस चटावला खोखैत रहैए टीवी वाली बैसल बैसल, ई लावा ना है कनिया, ऊ लावा ना है कनिया, आग धऽ दऽ ना, हमरा छनका दऽ ना, हम जाय वाला छी, एतै हम ठीक छी, हम नहि जाय वाला। अनकारा बेर में तऽ आग धऽ देबै, बजर गिरा देबै आ अहाँ के ना नहि लोल झरका देब। आँय? देखियौ, तहन हमरो से तऽ झगड़ा नहि करू। पराठा खाइ छियै, भुजिया खाइ छियै, झगड़ा नहि खाइ करू ना छियै। तऽ भैया अतै तऽ कहबै कि हम रहै छियै तऽ तोरा दिक्कत होइ छौ तऽ कहाँ हम चलि जायब? चलि जाउ। हाँ, हम तऽ एना कहै केना छियै, चलि जायब? केना एना केना चलि जायब? केना चलि जेबै? हमरो घर छी, हम एतै रहब। तऽ घर पराठा से बना ना दी। खाउ। घर से तऽ कऽ कऽ खाओ तऽ हमरा बुता नहि है जे अहाँके ऑर्डर हम बघारे अब नहिरा में हम हाथ पैर झरकाउ? नहीं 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 नहीं, हमहूँ तऽ अपना ससुरारि में छी ना, हमरो तऽ जलन अहाँ से होइया। जब अहाँके अपने साउस से जलन होइया, सिया से जलन होइया, अहाँ साउस ससुर के नहि अहाँ समझ हमर हम किया भौजाई छी कि दियादनी छी जे जलन होइया अहाँके? दियादनी छी, हमरा बुते नहि हैत कऽ कऽ खाउ, समझ गेलियै? आब ने हम अहाँ से आरिज भऽ गेली। आ आबै छै मर्दाबा तऽ घरमे अहें रहबै कि हमही रहबै? ए, अहाँ चलि जायब नहि रहतै ओ चलतै, लेकिन हम जे हिलऽ वाला छी सासुर लए। नहि नहि हिलवा, किया हिलब? अहाँ तऽ अथी डिभारनी छियै, एतऽ डिभासो बनि कऽ रहब। कथी के हल्ला गुल्ला भऽ रहल है? कहै छी कथी के हल्ला गुल्ला भऽ रहल है? हम एते भारी भऽ गेलियो तोरा। भारी केला भेली? भौजी की भेल? हमरा भौजी हाँ वो 2-3 थप्पड़ हमरा गाले में घींच लेलक। देखियो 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 लोक लगावनी के बाप 2-3 थप्पड़ तोरा मारलक? हाँ, कहिया ससुर जो ससुर जो। हाय हाय मर्दाबा, अगर आइ हमरा मारबो तू तऽ कहि देलियै हमर बहिन तऽ देखल ले जाइ हो। आइ जे हम कमा के खिबै छै, सब कुछ जोड़ चित के हम लाबै छै आ तोरा देखल ले जाइ हो। रे टाटी वाला भैया माछ आनलो। हाँ। गे मैगी, हम माछ बनाबै जाइ छियै की? हाँ हाँ जो ना। ठीक। आँय तोरा एक बात मतलब कऽ ले की होइ हो? बेटा घा कऽ ले, कचली कारण कऽ ले और चार अथी के फेर भऽ देखी, जाइ फेर मोटा देखी। कऽ मोटकी। फेर कर आँय? ये तोरा एक लाज शर्म नने धइका नंद के तू मारै छी हाथ उठा रे साला दो तोरा लाज भला जे तू हमरा मारली हन, पहिले बात तऽ बुझली ओकरा तू केला मारली 2 थप्पड़ है है। एको बेर ओकरा हम छुआ छियै, ओकरा हम ई समझेलियै जे देखियौ गाँव के लोक हमरा हंसैया दुसैया, अहाँ चलि जाउ ससुराल। आँय? किया किया दुसै हंसे, किया दुसते हंसते? किया नहि खाय है हम मरखी बेचे हम पेरहाबो ओढ़ाबै छी हम तऽ लोक किया हमरा दुसत? हमर बहिन हमरा दूरा पर रहत। सुन ना, तोरा दुहार पर रहतौ कथी ले? जिंदगी भर तू है बियाह कर ले ओकरा से, हम फेर ही देखी, चल फेर जाइ देखी, फेर छियौ देखी, फेर देखी। आ फेर कहि देलियौ हम अगर बहिन से बियाह करब तऽ तोरा से कल बियाह कऽ के लेबे। हम नहीं रहब तोरा एहि के तोरा घरमे। बियाह कऽ के लेलियौ। हम एहि घर में नहीं रहब, हम जाइ छी लैहर, समझ गेली? हम लैहरे में रहब, जा तोर बहिन रहतौ की ता हम करे नहीं है रहब। बाप रे बाप, सब सुधर जाता लेकिन ई मौगी नहीं सुधरत। लेकिन कनिक देर के लिए हमर बहुआ ठीके कहि रहल है कि गांव घर के लोग सब दुसते, बहिन के ससुरे निक रहे नैहरा नहीं निक रहे। दाई लाली हाँ कनिया माछ छोड़, माछ बाद में, पर कनिया ना सुन ना। हाँ कान चोटा वाला माछ आनलो भैया। कहलियै कि हाँ। कि हमरो मन में एकटा बात जे है कहा ना बहुत दिन से चलि रहलै कहले कि आब बहुत ही दिन भऽ गेलै माछ भात खा ले आ चलि जो ससुरारि ससुराल हाँ न हम नहीं जाब ओ तऽ हमरा काज करऽ पड़ै छै हम नहीं जेबै भैया तोरा भारी लगै छै तऽ भारी तऽ नहि लगै छै लेकिन फिर भी बहुत दिन भऽ गेलै ना, हम कते नहि दिन से तू बैसल छी हम कहियो नहि साल भरि से ऊपर से बैसल छी बुझली हम एते ठीक छी भैया ओतऽ ना बाप रे कोल्हू के बैल जाके हमरा पेरैत रहिए बुढ़वा बुढ़िया हमर ननद सब आइ तऽ भौजी बनबै छी हम दुनू भाई बहिन खाइ छी हम भर गाँव बौएलियै तू कमेला कते नीक रहै छै भैया हो तऽ नहि जेबही ने ना नहि जेबही ने ना जो तू थे थे छै अब हम की करू अच्छा ठीक है जो माछ बना के माछ बना के जो ठीक जो माछ बना के भूजल तोरा लए राख देबो की हाँ हाँ जो तैर के रखिया जो ठीक। कहाँ गेली ये ये कहाँ गेली हे नियो हे नियो की छियै सुन ना दिमाग ठंडा कर ना कहलियो कि अभी छोरिया के भगावे के लिए कुछ न कुछ करे पड़ते कोनो न कोनो उपाय करही पड़ते आब दिमाग में घुसल आ घुस गेल आब दिमाग में हमर बात देर से सही लेकिन समझ गेलिए ना सुन ना कोन उपाय करिए कोन उपाय करिए देखियो जब तक कोनो दिमाग नहीं लगेबै तब तक काज नहीं चले वाला यौ हाँ एक आइडिया हमरा पास हो हाँ हाँ हेलो खाली बेसी नेमहान हाँ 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 दै छी दै छी भैया के केने गेलियै हाँ हे ने आउ ना की भेलै हे नेमहान के फोन एलियै नेमहान के फोन एलै हाँ छौरी कहाँ है छौरी कहाँ है रुकू बोलबै छी दाय हाँ हाँ, एने आउ एने आउ हाँ हेलो बैसू ना बैसू ना भैया जिलेबी अनला हुआ बाजार से नहीं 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 नेमहान के फोन आयल है हम कहली भौजी हाँ नेमहान खुशी रहू खुशी रहू जीजाजी के फोन दा ना तनका बतियाई छी जीजाजी के नहीं है तोर ससुराल से फोन हाँ की कहलियै बियाह करै छियै कऽ लिअ कऽ लिअ कोई दिक्कत नहीं है खुशी के बात है कऽ लिअ बियाह कोई टेंशन भैया नहीं हो हमरा देवर के बियाह होइ छै देवर के नहीं तोहर से बियाह कर रहल है दोसर हाँ हाँ कऽ लिअ हमर बहिन आब जेबे नहीं करते कोई के हम नहीं जाब ससुरा बसबे नहीं करब कोन चीज हाँ कते दिन अहाँ रुकबी हाँ सुन ना कऽ लिअ कऽ लिअ सुन ना ना लगत ने भनसा के छोड़ ना सुन ना सुन ना भैया तू हमरा जेबे तू जेबे नहीं करबी ना, तऽ फेर- जाबै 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 काल्हे बराती जेतै अरे बाप रे बाप रे बाप। आइ मत कर है भैया काटै छियै राखै छियै काटि माफी देलकै। मांग लै छी काटि देलकै काटि देलकै। गे दुनू चाहे हम सब तीन पर रही हम नहीं रुकब वाला हे सुनू सुनू गई देखी खेत खेते के भए गेल माछ भात देखी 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 हम जाइ छी रे देव रे देव भैया गई। टप्पू धरा दाना देखी देखी ना रे बा बसल घर में आग लाग जाए देखी। एना आ जाय भाई त की कहता हमर से बियाह कर ले तो हम कतौ के नहीं रहो ले जा। ना रे बाप रे काल हम जेबे लेट हो गेलै भैया तऽ चल चल आब कुर्ता पहन के आबै छी आगे बढ़। चल चल देखली दिया लेकिन काम दिमाग हमर सर के फोनो नहि आयल छलै कने सुनू ना जाओ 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 जल्दी गाड़ी धरा देबै चौक पर से घुर के आब अहाँ नहीं जब संगे यार नहीं हम कतऽ जेबै हाँ। हम कतऽ जेबै मोबाइल रखू देखलियै केना भगै है एकरे कहै दिमाग देखियौ ना घर वाला लेते छुओ छै लेकिन काम करे दुआरे नहीं जाइ छै एक काम कोढ़ी है भरि ढेर खाई है पड़ल देखने छी खा खा के देह मोटे नहीं रहै है मोटकी कोई के बात नहीं जाओ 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 ठीक है जा हाँ हाँ आबै छौ आबै छियौ जाओ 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 जाओ